अब मैया के यही दुआ रिया पलुकी। रातवा में लागै छै। हबे नगर गूंजे रात हम लागै छै। हबे दीदी से हक हमार हक नमुआ हमरा नीजब मन न लगै। कि देखो बाबू भैया कि हमार घर लगे नगर गुजरात बसैया जी। ये किया ये बसई ये बसैया जी। अबे मन के रिश्ता तो सही। हाँ, आ दलित में की जेबै, सब दालिदर भऽ गेलियै। कहियो खला तऽ जो खाल ताल करै छलियै, खाला ताला होइ छलै तऽ आमदनी होइ छलै, जार बियार के 6 पसेरी धान होइ छलै, सेहो छुटि गेलै, बुझलियै। आब हमरा सबके दलित में घोषित भऽ गेलै, बुझलियै ने। हमसब ओ सब काम करै लए छोड़ि देलियै। आ कहियो कैला छोड़ि देलियै? कथी लए छोड़लियै से कहियो ने। छठि पाबनि में जनी जाय सब मर महिला, गाम में 3 टा जनी जाइत होइ छै, गाम के बेटी, गाम के पुतोह आ गाम के बुढ़िया। अच्छा। छठि पाबनि सब अपना अपनी करे आ आ ढकिया ले, पथिया ले आ कचका केरा ले आ ओ ठकुआ ले आ ऊख लऽ ले एकटा। अच्छा। ऊख सबके मुख में एना एना देखे ने। मने बात है देखो गाड़ी। आब ओहिठमा हमर ढोल पाछू से साँझ सौंझका रथ में। अच्छा। सौंझका रथ में जाए दूधू पूरी, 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 दूधू। अहाँ के ढोल के है जे दूधू पूरी, दूधू पूरी, दूध दुइयो टाका पूरी दे दे, कते पूरी हेतै? बहुत पूरी भए जेतै, सहिए बात छै। आ भोर के दर्जन जे सब हे रानी हो राम भगवान हे हमरा ई दिह ओ दिह फलना करिए चिलना करिए आ जा रहे कठुआल रहे सब दिन सहल रहे आ सब दिन जनी जे सब चलि आवे आ के एकोटा पूरी दैया तब हमर ढोल के जा छो साला, जा छो साला, जा छो साला, जा छो। बहुत जा सो स्याह लामा एकोटा का हुआ कि नहीं हुआ? बाबू वही दिना से हम सब दलित भऽ गेलियै, एकोटा पूरी कोई नहि देलकै, ने ठकुआ देलकै, ठकि लेलकै। वही दिना सब कहलियै आब से भी काम छोड़ि देलियै। आम जन जनजाति के बियाह करै लए हमर जनजाति सब छोड़ि देलकै, आब बरद के बियाह करै छै। अच्छा, तो वो अपने के काम छी। राजा दरबार में ऑर्डर भेल है जे अपने समूचा गांव में जाकर ढिढोरा देल जाओ, 105 भरिया भद्र भला आदमी। अयो ढोल में तऽ झोल नहि गेलै, आब खुश के राखि देने छै ढोल के, आब कहै छै बजबै लए। से नहीं हाथ आए बजबे पड़त आए, राजा के काम छी ने, एला कहा ढोल लिया जल्दी से बजा दीजिए। अच्छा एक दिन हम बजा दै छी, आब हम फेर हमरा नहि कहबै। नहीं कहब, आए बजाओ। आब फुटलो ढोल के हम बजा दै छी, जल्दी से बजाओ। हेलो यो नटाई दास, नटाई दास घरे में रहो यो। हाँ आए राजा के दुआर में सरहा लगते, सभा लगते कि सभा लगते? राजा के द्वार में सभा लगते, जते लुचा लम्पट भर भला आदमी, लुचा लम्पट गला कर जमीन में हगे वाला जते बेहुदा छै सब बात अल्टरे। जमीने पर सब झड़ा फिरे छै कि आसमान में क्यों झड़ा फिरे छै जे जमीन पर गला कट भेलै? समझ भेलै, समझाबै तऽ केना भेलै? आइ काल्हि लोग टॉयलेट बनेने छै, टॉयलेट में छोड़ि दै छै झड़ा फिरेला, चोरी दिशा चलि दै छै। टॉयलेट में कहै छै भरि जेतै, कतऽसँ पैसा लाबबै जे फेर ओकरा साफ करबै? चौड़ी दिशा छै। वएह ओकरे कहै छै लुचा लम्पर गला कर जमीन में हगे वाला बेहुदा जते छियै सबके अपना घर में हगू। हाँ जतेक नेंगरा लोलहा घर भला आदमी जतेक भी छियै गाम में सबके हम आमंत्रित झोला द्वारा कर रहल छी। 105 भरिया के जरूरी छै, ओहिमे सब कोइ आबल जाओ। एकटा और गप कहिए दै छी, जकर बकरी पठरू आइ काल्हि जर जंजीर सब जाइ छै, बकरी छोड़ि दै छै चौरी में आ विदेशियन बात सब करैत रहै छै मोबाइल से। ओ मोबाइल स्क्रीन टच मोबाइल के छोड़ि कऽ आ बकरी के जेकर पड़त बैल में ओकरा बकरी के मारिते मारिते ढढर छेड़ायब। आ बकरी वाली के 551 रुपया दंड आ 6 महीना जेल है। अतेक कही तऽ हम विस्मित होइ छी। आब गाम में सबके सब रंग नाम छै ने। हाँ ई छोड़ी ओ छोड़ी, फूल चोभी चोभी, गोबर फेकनी फेकनी, ठकनी मखनी जोखनी, ललिता के my, Gita के my, पविता के my, Sarita के my, जतेक छियै सबके भार पकबै लए, जतेक भार पकबै वाली के मुलगेनी छियै सबके, जतेक डोरा डोर नाम के जनी जाइत छियै। बिसरि गेल छै सब बात, दलित भऽ गेलियै। हाँ जतेक जर जनी जाइत छियै सबके आमंत्रित करै छियै, भार बना दियौ आ भार लए कऽ चलि जेतै गोपीचंद महाराज अपन बहिन के दुआरि। आइ गोपीचंद महाराज सब कोइ कान खोलि कऽ सुनि लिअ, आइ गोपीचंद जेतै अपन बहिन लग। गारि नहि जेतै, अपन बहिने लए जेतै आइ। ठोठ पकड़ के देख दी यहाँ का। बिसरि गेल छी, बिसरि गेल छी। चल दुनिया कोहबर में कनिया, कोहबर में जखने देखलो कनिया, भेलो पेट दुनिया। कोहबर में जखने देखलो कनिया, भेलो पेट दुनिया। कनिया जे खाना पकबै, हलवा पूरी मेवा बनबै। कनिया जे खाना पकबै, हलवा पूरी मेवा बनबै। चटनी पीसैया छूछे धनिया, कोहबर में कनिया। चटनी पीसैया छूछे धनिया, कोहबर में कनिया। कोहबर में जखनी देखलो कनिया, भेलो पेट कुनिया। बाबूजी टाका लेलकै, दुल्हा के डाका देलकै। बाबूजी टाका लेलकै, दुल्हा के डाका देलकै। अखनी मारै छी हम घुस दुनिया, कोहबर में कनिया। अखनी मारै छी हम घुस दुनिया, कोहबर में कनिया। कोहबर में जखनी देखलो कनिया, भेलो पेट दुनिया। कोहबर में जखनी देखलो कनिया, भेलो। हयो घर में चने घरवारी हयो, दुआर पर मेहमान थू थू न रगड़ैया। हयो चने घरवारी। आय के मेहमान आयल बहुत दिन पर? अयो अपने मुंह नहीं रगड़ू, आओ इम्हर भीतर आओ, भीतर। घरे ढुक जाओ। हाँ हाँ घरे आओ, कोनो बात न छे। लियो हम घरे ढुकै छी। ऐ घर में ढुकियो, गेट खुगल छे, भीतर आओ। गेट खोल के हमरा से भेंट करू ना। हाँ हाँ। हम छी, अहाँ के चिन्हलिए हमरा? अपने कहाँ रहै छी? कहाँ भेल घर? हमर घर कहाँ रहै छी अपने? हम नगर उजरात। अपने के नाम? हमर नाम, हमर नाम छी नक्खू ठाकुर। ओ समधी साहब। ओहो ओ सब समधी साहब मिलान। सब दिन, सब दिन हमारा कमरे रह गेलियै। बहुत दिन हम भेटलिए, आगू से मिलान केलू आ पाछू से मिलाठ केलू। लिया ठीक से है, जीत जाओ। अब हाथों में हाथ मिला लिया। बिल्कुल चरित्र हमर समधी के खराबे छै, एकोटा चरित्र ठीक नहीं। ई नमस्कार केली, कोन नमस्कार? कोन नमस्कार छी? कार्तिक महीना कुत्ता के देखने रही नमस्कार। महारानी, महारानी जी आर के वही मसेटा रख लेली। सब टीआई में धार देलियो, भरिया के घुरा देलियो। मर भरिया के किए घुरा देली? कल के बड़ी दूरा से नहीं जा सकबो, गाड़ी हड़ताल छले। मर बड़ी दूरा छले, चलि एलै नजदीक में तऽ केना घुरा देली तू? हम आबिते आबिते हरा सीमंटी भए गेलियो। कथी भेली? हरा सीमंटी भए गेल। ए केना बाजै छी बौआ? कौन के सब आयल छै कौन? हम एलियो एकटा गप कहबो। कही ना। लगतो तऽ नहि। हमरा कथी ले लगतै? दिया गे। हाँ। तोरा ननैद तनैद नहि छौ? छै की छै? देखा दे ना। हैया छै, नहि देखै छी? कथी लए नहि आबै छी, जिया ललचाबै छी, अतेक राति के सपना देखाबै छी। तोरे लए जियो हम हरान हे हमर प्राण के मोती। तोरे लए जियो हम हरान हे हमर प्राण के मोती। लचियो हम हैरान है हमर प्राण के मोती, तोरे लचियो हम हैरान है हमर उलक मोती। 16 साल के उमर छो, पतली तो हर कमर छो, 16 साल के उमर छो, पतली तो हर कमर छो, तिरछी तो हर नजर छो। ओ कचला नहीं आबै छी, जियाला लचाबै छी, अतेक राति के सपना देखाबै छी, तोरे लचियो हम हैरान है हमर प्राण के मोती, तोरे लचियो हम हैरान है हमर उलक कोती। एना आबना एना आबना एना आबना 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 आहो। तोही छह? हाँ। कनिया टा में नाक देने जे बधियर गिरे छल, देखै छियै माछ के पमियो छोड़ि देलक। ऐ बगर खसुआ केना बोलत हो, पागल भऽ गेलै की? एने सुनो ने, अपना के चलो ने फिली लीली देखे ले। मैं अब अपने प्रेम छला फिल्म लेकर फिल्म कहै छै हीरो। एने सुनो ने, देखै छियै तोही छह? नहि, आके बहिन छियै। एने सुनो ने, हे हम बड़ी दूर से आयल छियै बुझल। ओ तऽ जानी छी बड़ा दूर से आयल छ। चलो ओहि खोपड़ी में भोकड़ी लगा के अपनो के सुति रहू। बगर खसुआ बड़ी दूर से आयल छियै, हमरा तेल तेल लगा दिअ, जै दिअ कनि। अच्छा, आबि के तोर पैर दुखाइ छ? टांग दुखाइ छै, भार लए के आयल छियै। तऽ चल दलान भक्ति लऽ के आबै छै। दलान के प्लान बना देलक। हाँ तब की। चलो ओहिठमा चलान कटि गेलै। चलान आबै तेल लऽ के सपना 10 तोरा गिरा देबो बगर खसुआ।